आ कहलहुँ कि ओ बगल में जे ओ पौल खेत छल ओ खेत हमर जोति देलियै? कल मॉर्निंग के जोत देबो, अखन हम तो खेत नहीं जोतने छु ने। हाँ। कल मॉर्निंग जोत देबो। सुबह में जोत देबी ना? हाँ, सुबह जोत देबो। ध्यान से जोत दे हन। आ कते पैसा लगेंगे जोताए? बीघा के 5000 लेबो। एक बीघा 5000? मंजू से तो बोल। जते नीक तू छै ने देखे में ओते नीक से तू खेतो जोते छी, बुझलियै? कनी ध्यान से जोतिए दे। ले ले, ठीक छै, भए जेतै। 5000 टका बीघा देबो ने तू? हाँ, हम दो 5000 रुपये बीघा। ले ले। एक ट्रैक्टर वाली हमर जोतली? नहीं जोतै छु। मर तुम तोरा कहलो रे भोरे में जोत देल आ खेत नहीं जोत देली। ई कहै छै मॉर्निंग में हम एकर जोत देबै त हमरा 5000 टका बीघा देतै, तै कते देबी जोतै? हम 6000 देबै। ले ले तोर। ए जोत ए देबी ना? कहै छै ट्रैक्टर वाले के भड़काबै छी। भड़काबै छै। आँय? हम पहले हम हमर मोन तहु बढ़ा। हम केना बढ़ाइए? हम 6 के लिए 7 कर तू। कैला जे उचित है पहले हमर कहली ना जोतबे, पहले हमर जोते ना 5000 रुपया देबो। ऊ कहल के 6000 टका देबो त ऊ का जोतबे की? पैसे तो तोल जाही। अगे अगे ट्रैक्टर वाली कथी के भाषण दै छी? गाड़ी कथी ले बंद करै छी? चल ना हमर कदबा करियो। अरे अरे दू गोरे कतौ न जे छै लटकल छियै ट्रैक्टर वाली ल भाइये न रहल छै, तू कतौ से चलि एली टपै के बीच में? एगो हम मोटर से पानि देने छियै भैया गो। अरे तोरी के मोटर से तू पानि देने छी? हाँ। आ हम कथी से पानि देने छियै? अथी से पानि देने छियै? तोरा लग में पोखरि छौ एगो भैया। तू अते चरफर से बहै छी? हाँ। तू मोटर से देने छी आ हम कथी करी? एगो आई कतऽ या तऽ भैया गो, हमरा जोन छै कतऽ या ने भैया गो। ना ना वएह साइड से बात कर तू। दुंडबा फरिया फटा फटी दुंडबा एके जगह भए गेल। एक ट्रैक्टर वाली फटी छै, एक तू दुंडबा भए गेल छै फटाफटी। कतेक पैसा दै छियै एकरा तू? 6000 हम दै छियै। हे गे, 6000। हम देबो 7000। चल न हमरा मे जोन छै हमरा। देबी ने 7000? हाँ। 7000 देबी तऽ हम तो हमरा मे जबही न। हाँ, ले जाओ 7000 टका रुपया लो। ले 500 टका 7000 में और क्या देली, चल तू हमरा में। बढ़ा ट्रैक्टर वाली के और मन काल्हि के डेट में तोर पर काम करबै के छै, रौदी भए एगो गेलै। भैया ट्रैक्टर वाली के दाम हाँ। की बढ़ेतै? ट्रैक्टरे वाली तेहन नीक छै आ नीक छै जोतबे ने। तेहन के करै छै। हाँ। बुझली ना? हाँ। कदवा ऑनलाइन मे चलै छै एकर, कतेक जोतै। लसकै छै रोपै वाली सब गो। हाँ। उठै साँस से नहि होइ छै पूरे। लए। हाँ, ट्रैक्टर के लए जा घिसिया के निकालि ले हन लसके हो तो। एकरा पैसा कम छै, हमर के काम भए जेतै ने। हाँ। 7000 रुपया हम देलियो, हमरा जोति दिअ पहिले। अच्छा ले ले, ठीक है, तोरे दुन दबा लो, लाखपति छी ना, जोतबा ले हन। हम तो भिखमंगा गरीब छी ना, नहीं सकबे। आ सुन ले, अगर काल्हि भोर में नहीं जोतेलो हमर खेत तो ट्रैक्टर में का टायर के हवा सब हम निकालि देबो, याद रखियन। आगो बाप गो, जाइ ट्रैक्टर छियौ। हमरा खेत केना के जेतै भैया गो? अरे पैसा छौ, डाक पर चलै छै ट्रैक्टर वाली के जेब में टाका छौ पहिने, हैं? जकरा वही ना टाका रहै छै ने, एक तऽ ओकर देखै काम में होइ छै। सुंदर छै की भैया गो? देखै में सुंदर आ ऊपर से जोतै छै पूरा धसा के। ट्रैक्टरो के ने हरियर छै गो, अहिना रोपि देबी तऽ धानो हरियरे रहतै। रहतै। आ ट्रैक्टर वाली के ड्रेसो हरियरे छै। ओहिना डाक चलै छै। ओहिना चलै छै। अरे सुन, आप लोग विचार नहीं। हाँ? ई ट्रैक्टर वाली जखन ओ 8000 कहि देतो, हाँ, बुझली, हम हाँ। तऽ 7.5 कहि देलियै। कहि देली। तू पार्टनरे में भए गेलो। हाँ, 25 टका और बढ़ा देबो हम। तू 7 कहली ना? हाँ। 7000। हाँ। हम 7500 कहलियै। कहलियै। 500 बढ़ा कऽ। हाँ। एकरा लए जो हम अपना आड़ि मे। आड़ि मे। ठीक छै। आ ठेल ठेल के ओहि कता हाँ। टपा लेबै। सुन ने पहिले, हाँ। हम जोतबो। हाँ। आ ताहिके बाद तू कतौ झोरका लिहे ट्रैक्टर वाली से, 7000 में तोर भए जेतौ। कौटबिये भए जेतै भैया। आ ई लए जेतौ तऽ जुलुम भए जेतौ सारी। हे, उ तऽ मच्छर। तेहन दलाल छै ने, माछी गैंड से घी निकाल के चाटैत रहै छै। 5000 रुपया लेबै। हाँ चल, हे जाइ छियो हम, बुझली? काल्हि आबियह, फोन कए देबो हम। भोरे जोत दिह। ओही चौरी में खेत छै गे छौरी। शुरू में कक्कर जोत पहिले देबो, हमर कहै ने। शुरू में हमर जोती। हे गे, एक ठीन छै, एके ठीन सटले छै। छै हमरो आर के गे। तोर जोत देबे कि ओकर जोत देबो? पहिले हे गे, हमर हमरे जोत दिह कि हे? आँय? पहिले तू नहि पार्टनर, गड़बड़ होइ छौ, लड़ाइ भए जेतौ तब। नहि, लड़ाइ नहि कर पार्टनर अपनो के। एकटा के तऽ भगेलियै कतेक अथी कए के। 500 टका मे बेसी लगै छै ने, बात बुझी ने तू। तू तोहरा बाबू के ने लगै छौ, तोहर नहि ने लगै छौ। तरीका हमर लगै छै ने 500 रुपया तोरा से फाजिल। बा, 25 टका हम और हे, बेसी सुनहो, कए के दए देखो देबै। पहिने 500 रुपया डाक पर हम बढ़ा के ओकरा खेत ले आयल छियै, कहै छै पार्टनर छै, ओकरो मे कटबा देबै। कतेक जोतेबही तोहर से? हम जोतेबै 1 बीघा। अगो बाप, तब तऽ टाइम लगतै। 500 हम और कए देबो, 8000 हम दए दै छियौ ओकरा सोझ कए कऽ। मंगनी में ओकरा फायदा नहीं देही। नहीं देबही? नहीं, आठ पाँच हजार सौ के तू देबही। दारूए पी जेबै। तऽ हमरा 9000 करऽ पड़तै। तोरो ओहिमे से हमरा दिअ पड़तौ कमीशन दारू पिए लए। दारू पिए लए? हाँ। तऽ कमीशन देबो। हाँ तो चल तू ही तू जोता तारा दिह। पहिने हम अपना खेत लए जेबै। आ छोड़ी के नंबर लेबही ना, फोन करबही ना। हाँ, सब हेतै, ओही दुआरे ओकरा से जोतबै छियै ना। हाँ। हम बात की- गे हम फोन करबो वएह नंबर छियो ना। हाँ। हाँ, वहाँ नंबर छै। अच्छा खेते हाँ, में सुन ना। भेटबो। हम तऽ अथी खोटाराम भेलै आ झोटाराम, जखने कहबी खोटाराम झोटाराम अपने पश्चिम बरिया बगल चौरी में सब चौरी में। 25 बीघा के किते हाँ, देखा किते देतौ छै। हमरो के। किते देखा दे ठीक छै। हाँ। तोर शुरू में जोति देबे के ओकर तो उल्टा बता ना शुरू में। हे गे, पैसा एक कतना जगह छै। पैसा? हे गे, सटले छै गे। तू कहीं नहीं पहिने अकरा में तऽ तू ई ले ओकरे में जोति दिहा। पहिने तब हमरा- हमर रहि जेतै तऽ हमरे में रहि ने जेतै। पैसा कतना दो तोर से? आँय? पैसा। कहली कते पार्टनर हम तोहर? 7500 कहलियै। हाँ तऽ ओतबे के भेलो। हाँ। ते कतना देबा? हमरा छै। तऽ ओतबे के हमहूँ ने देबो। 7500 से एको टका कम नहीं लेबो। अरे सुन ना। कम आँय? नहीं जो पार्टनर, हम्म। ओतबे के रह दे बुझली। हाँ। ले ले ओतेक हमहूँ दए देबो। जाइ छियौ की? बरोबरे रहतै। जाइ छियौ? ले ले ले। ये भी ने ध्यान से। हाँ ले, काल भोरे से लेबो। ले चल पार्टनर। अरे बेटा करिया धोखा नहीं दिह। ले ले। आज तो मालमाल भए गेल। 2500 टका बीघा में 7500 रुपया छै केटा में। बहुत पैसा कमा जाइ छी आब घर।